पनिया के जहाज से पलटनिया बनिया पिया, पनिया के जहाज से पलटनिया बनिया पिया, लेने अइहा हो, लेने अइहा हो पिया झुमका बंगाल से, लेने अइहा हो पिया नाथनी नेपाल से। बाप रे बाप, गई मैं गए, पेट में किया एकाएक दर्द उखड़ गेल गए। बाप रे बाप, ई चुभ रहल है पेट में। बाप रे, केना खाना बनाइए गई मैं, गई मैं, कोई तो अंगनों में नहीं है कान। गई मैं, मैं हाय, खाना बननाइ छोड़ि दै छी, जाइ छी पढ़ि रहब। बाप रे, गई मैं, गई मैं गई, दर्द के मारे कहि रहल छी। मनसा कहाँ गेलै नहि गेलै से नहि जानि। बाप रे, मैं गई मैं, बाप रे बा, अरे बाप रे, मैं गई गई मैं, गई मैं, हौ दैबा, हौ दैबा, कोन दुख दऽ देला हौ। मरैया में बनेबै गरैया मछली, मरैया में बनेबै गरैया मछली। आरि कोन तऽ बना देलियै हन, आ जाइ छियै बहूके कहबै गरैया मछलीके लाल लाल के तोड़ै लए, से खायमे मजा आबितै। कहाँ गेलियै? एलियै माछ। गैया गैया, बाप रे, रे मर्दाबा रे, की होइए रे? हमरा अपने दर्द कहि रहल छी आ तू माछ लकेला रे। दर्द होइए? हाँ रे मनसा रे, दर्द के मारे कहि रहल छी रे। बाप रे, देखै छी पेट फूलल रे, बाप रे पता बाप। नहीं रहे कि ये काइए की पेट फूल गेल रे। एकाएक फूलि गेल? हाँ रे, बाप रे। लागैया नहि तऽ के बच्चा नहि तऽ छै। रे हम की जाने गेलिए बच्चा है कि की है रे। अच्छा निकालि दै छी, देखै छी। बाप रे, जल्दी निकाल रे। रे दर्द के मारे मर जेबो रे। लैत रही है रे, लैत रही है तू बहु। गम्या गम्या गम्या, बच्चा के टांग धो लेने, बच्चा के टांग धो लेने। रुक रुक रे, उ बच्चा के टांग नहीं रे, हमर टांग रे, चिरा जात रे, रे चिरा जात रे हमर टांग रे। बाप रे, मैं गई मैं रे मन, आ बाबा बाबा रे मनसा रे, रे तू तऽ हमरा आइ टांग पर टांग दऽ के चीर दैते रे। एक तऽ दर्द के मारे हम कहि रहल छी और तू टांगे हमरा तोड़ दैते रे। रे तोरा पास के बात नहीं हो रे। रे तू गोबरक चोट छ रे मनसा रे। रे जो जो चौड़ा पटी वाली दीदी के बजेने आ रे। हैया जाइ छी, जाइ अब छी। हो गया कहाँ के रे बोंगा का पोता। बाप रे बाप, हमरा कन्या के की भऽ गेलै? बाप रे बाप, बाप रे बाप, हमरा कन्या के की भऽ गेलै? बाप रे बाप, बाप रे बाप, हमरा कन्या के की भऽ गेलै? थोड़ा पट्टी वाली। की भेलियै? हाय। कनि चलियौ ने कनि, हमरा कन्या की किया छै? हाय, कतऽ केला की किया है? दर्द। दर्द? हाँ। कथी के दर्द से की किया है वो? पेट में बच्चा छै। गे दाय, गे दाय, आइए बौआ। हाँ। आइ तक तऽ कहियो अहाँके कन्या के बुझबे नहि केलक। दिन जाइ छलियै कि पेट में बच्चा या, अचानक कहै छी पेट में बौआ है। हाँ। दर्द के मारे की किया या? हाँ। है, ई कोनो बात भेलै है? चल चलियौ ने कनि जल्दी। के माय के my, कोई पेट में बच्चा है? अच्छा ठीक है, रुकू तऽ, चलू तऽ देखै छी। ओते दिन अंगना में जाइ छलियै अहाँके अंगना में हम आ कुछो नहि देखै छलियै केकरो कोनो। रुकू रुकू, घर लग बाबू काम करै छलियै, कतऽ से अहाँ चलि एलियै बौआ? आँय, चलू टेंगरा हवाली। ए देखियौ, हमरा हमरा कन्या के देखियौ। ये की भेल यै? बाबू। ये की होय है? ये दीदी, ये दीदी। हाँ। ये नहीं जान की हो या नहीं हो या से नहीं जान ये। ये कोई ये पेट में का एक बच्चा है? पेट में कांटी जना चुभई है ये। ये यहाँ के पेट तो सही में बड़का है। बाप रे बाप। हल लगे है अहर पहर त्या दुआरे शायद दर्द भ रहल है। गम्या गम्या। आय? ये दीदी ये। ये केना भेल अचानक ये? पता नहीं ये, दोनों से बहु रोज चौकी पर सुतै छलियै ये एकाएक आइए राति से भऽ गेलै ये। आइए राति से? आइए राति से ये। दर्द होए लगल आइ राति से? रे बाप, हाँ ये। बुझाइए अहाँके बेसी दिन से छाल होत, अहाँके पता नहीं चलल, हमरा के नहीं कहली। डॉक्टर के बजली कि नहीं? कहाँ ये दीदी ये? हे कनिया हे, हमरा बुते केना होते? हम थोड़े नहीं सब केने छी जे हमरा बुते होतै। हमरा बुते नहीं होय वाला है। डॉक्टर के बजा लिअ ना कि हम ही बजा दुआ? ये दीदी ये, ये हमर स्याता गोबरा के चोत है। अहाँके मोबाइल है? सुझै नहीं। मोबाइल नहीं आनलियै। मोबाइल नहीं आनलियै तऽ कथी मुँह देखै छी? आँय, मुँह देखै छी? आँय, अपने से दीदी देखथिन। देखै छी कनिया, फोन करै छी डॉक्टर के। डॉक्टर के बजा देथिन ये, नहीं तो हम मर जाब ये। हेलो? बाप रे। हेलो। हेलो डॉक्टर साहब। हाँ हाँ, डॉक्टर साहब बोल रहे हैं, ढोरायपुर के ढोरबा पतोरिया पोखरी पर से। अच्छा अच्छा, डॉक्टर साहब सुनिए ना। हाँ। कहै छी किया हमरा गाँव में ना आबियो ना कनिया, हमर टेंग, हाँ, टेंगरा वाली है, तकरा बड़ दर्द होय, होनहारी है। रे, की कहै छी? टेंगराहा वाली? हाँ, ओकरा होनहारी है बड़ झूना लाल दर्द। के कन्या? हाँ हाँ, झूना लाल के कनिया ये डॉक्टर हाँ हाँ, साहब। एक बेर गेल रही ओकर दूरा पर। रे, रे, है, ओकर बेचारा बकरी जब बियाइत रहै, बेचारी- हमरा देखना। तऽ हमरे से देखे नहि रहै। है बेचारी दर्द से छटपटा है। डॉक्टर साहब जल्दी अभी, जल्दी अभी, है जल्दी अच्छा अभी। ठीक है, ठीक है, रखो, मैं आता हाँ हाँ हूँ। जल्दी आओ। बाप रे बाप, ये कनिया ये ओ बाप। अबे है डॉक्टर, डॉक्टर अबे है। आबै छै, आबै छै। है आबै छै कैला डॉक्टर। मारै छी यो? ई मनसा कोनो कर्म के नहीं है ये। है ये बौआ। दर्द छटपटा रहल छै, ई मनसा टूर मार। नहीं करू, नहीं करू, देखो देखो, जखनी दर्द होइ है ना तखनी कुछो भी कर जाए है, मुंह कान होइ छै त कनी होइटे कर रहल। ये कनिया ये, कनिया के हमर हाथ दीदी। कनिया के हमर हाथ नहीं नहीं तोड़ ये कनिया। मैं हूँ ढोराईपुर के ढोरैया, मैं हूँ ढोराईपुर के ढोरैया, मैं देता हूँ एक नंबर दबैया, मैं देता हूँ एक नंबर दबैया, मैं हूँ ढोराईपुर के ढोरैया, मैं हूँ ढोराईपुर के ढोरैया। यौ डॉक्टर साहब, आय। किसको क्या हुआ है? दर्द से बेचारी छटपटा रहल है, लग कहाँ गाना गाबै छी? आय, गाना गाबै छी? यही छटपटा रही है? हाँ डॉक्टर साहब। टेंगरा ही बनी हुआ? हाँ हाँ। और उसका क्या हुआ ये झूना? हाँ डॉक्टर साहब। एक बार तो आए थे आपके, मैं बकरी जो भी आया था उसमें। हाँ डॉक्टर साहब। रुकिए, अभी मैं देख लेता हूँ, अभी मैं देख लेता हूँ। कनी देखो ने, बेचारी दर्द से मरि रहल है, देखै छियै। पसंद को देखियौ पकड़िए। ने। पसंद को पकड़िए, हाँ। तनी जल्दी करू, बेचारी दर्द के मारे छटपटा रहल है। नमस देखे, नमस देखे। है नंबर होय कि नस होय है याव? नब्ज, नब्ज। नब्ज। रे, कहाँ चढ़े मनसा रे? आंख दिखाइए। गई गई मैं रे। कथी भेलै? की भेलै डॉक्टर साहब? तू तो हब्बा। धिया पुता होनहारी है ना, देखियौ ना। बाप रे बाप। कनी नीक जिका है, नीक जिका, बेचारी छटपटा रहल है। मर जाबिए दीदी। अब देख रहे हैं, देखिए, डॉक्टर को अपना काम करने दीजिए। ये हमारा घर करिए, वाला के देखते ये। देखिए, इस पेशेंट को जो है बड़ा सा पाइप लगाना पड़ेगा। बड़ा सा पाइप? हाँ। अरे जो भी लगेगा आप लगाइए ना, हमसे क्या कह रहे हैं? हाँ, मैं ही लगाऊंगा। लगाइए ना। हाँ। बाबू, ओ बाबू। ये वाला पाइप लगेगा? हाँ। कहाँ यही पाइप। लगेगा? अरे जहाँ से जो है मैं इसको सफाई करूंगा वहीं पर लगेगा ये पाइप। सफाई? है उसका क्या कहाँ है? भैया। वहीं पर, वहीं पर हो। गई मैं गई। नहीं, ओए कतन, ओए कतन, ओए कतन, अतया। आओ, ऊपर आओ, ऊपर आओ, ऊपर आओ। बेचारा नजदीक में रखते तब ना एकरा भरोस मिलता है। आप पीछे हटिए, पीछे हटिए आप। पसंद को चार पकड़िए। दारा। हाँ। चलिए। गई मैं गई। साहब, ई की कर रहल छी डॉक्टर साहब? अरे हौजी को जो साफ करता है तो पाइपे ढुकाता है ना। कि my हाँ, गए। इसीलिए हौजी को मैं साफ कर रहा हूँ ना। हाँ? गई गई। मुंह पकड़िए, खींचिए, खींचिए। बाप रे बाप। खींचिए। गई मैं गई। फौजी के साफ करवाइएगा तो महकबे करेगा ना। अब गांव घर में भी देखते होंगे कि जखनी हौजी साफ होता है तखनी महकता है। ये कनिया। अब मन ये हल्का हो लगे गया। अहाँ तऽ ठीक भऽ जाए, हमरा के बेहोश कर अब जाए। मन हल्का हो गया पेशेंट को, सब कष्ट दूर हो गया। My गे my. सब कष्ट दूर हो गया। ओ डॉक्टर साहब। अब देखियो तो पेट हल्का भेल कि नहीं। हल्का दू की बेर तेल के होतै? देखियौ। हमरा तऽ लगे हमरा इलाज करबऽ पड़त। है की बेर हमरा अहाँके? इलाज की भेल? करबऽ पड़त। हाँ डॉक्टर साहब, आब हल्का भऽ गेल। ये कनिया, आब हल्का भऽ गेल। ये यहाँ के बच्चा, ये यहाँ के बच्चा कतऽ गेल? ये दीदी, ये बच्चा कहाँ से हेतै? अरे उ तऽ भोज वाला तरकारी राति में खा लेलिए। हाँ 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 सएह गैस बना देने छै, पेट छत्ता केने उसी छै। से हौज जो महक रहा था, बुझे कि नहीं? तब ना पाइप निकाल के पूरा जो है हौजी को साफ किए हैं। ये कनिया, अहूँ अकरोहर करै छी। हमरा लगलै सही में अहर पहर पेट है, ओहन हारी है, और अहाँ तऽ खा पी के छली गैस भरि देने बा। अरे बच्चा में समय की लगता है कहै कि वैसा ही हो जाएगा। आए? यहाँ तो हम सोचे छलिए कि बच्चा कहियो बच्चा में टाइम अंगना- लगता है, अंगना 9 घर- महीना जो है पेट में गर्भ में बच्चा रखती है। यहाँ तो हम सोचे छलिए जे हम अंगना में सब दिन अबिते जाइत रहै छियै, तीन कहाँ सौ कहियो छत्तीस देखलियै? रुपया हुआ, दे दीजिए हमको। डॉक्टर साहब, बाप रे बाप, जे लैके या से हमरा मर्दाबा से लऽ लिअ। ए 336 रुपया दीजिए। मोबाइल पर भेज कनिया, देंगे। ये, हटू, हम रुकिए, जाइ छी, हम रुकिए। जाइ छी, काज करै छलियै, चाउर फटकै छलियै, सेहो नहि अभी फटकलियै, गोदी चलि में अइयै। ये दीदी, की कहै छी? हमर सैह देखलकै पेट फूलल, सैह कहलकै की बच्चा देखले? है। तऽ हम कहलियै बच्चा है आय। कल बादे उएह देख के रहे चक्कर थे में कि छोटा है हो कि हल्ला बड़ा भऽ है। गेलै दीदी। वही अब देख हम रहे की थे। कऽ सकै छियै? ठीक है, हमहूँ ठीक नहि जानै छलियै ठीक पेट में बच्चा है my कि गे। गैस बनल है। हमरा जाके कहलो ई झुनलाल बौआ, ये भौजी चलिए चलिए, हमरा कन्या के बच्चा होय वाला है। हम तऽ आश्चर्य भऽ गेलियै जे सब दिन अंगना घर में जाइत अबिते छी, कहिया कहियो कुछो एहन देखलियै या। जाउ। आ अहाँ तऽ खा कऽ छलियै पेट के भरले, जाउ। ए बड़ा अथी करै चलिए, छी इस पर हम। पैसा लेके आ जाइएगा। ठीक है, ठीक है बुझे डॉक्टर कि साहब। नहीं? जाइ छी कन्या हाँ। काम धामा घरे। चलते हैं। जाउ। चलिए, चलिए। जाउ डॉक्टर साहब। रे मनसा रे, रे कोनो चीज जे तू हो हल्ला कऽ देलही, बुझली सुझली हाइला ने, आ जाके सौंसे गाँव ढंढोरा पीट देली से हमरा बहू के पेट में बच्चा है कान। आँय? देखलियै ते। देखलियै तें एको बेर पुछले से की खेने छला राति में, नहीं खेने छला? नहीं, से हमने पूछने चली। अरे उ तऽ हम भोज वाला हाँ। तरकारी खा लेलियै राति का, से है हमरा पेट में गैस बना देने छल, ताहि के कारण हमरा पेट फूल के छता केने छल। आ तू मर्दाबा जाके सौंसे गाँव ढेंढोरा पीट देली हमरा बहू के पेट में बच्चा छै। आय जोरे मर्दाबा गोबर चोतना जो।